गे मौसी अरे तो ई के ई की देख रहल छी गेदाय गेदाय मूड़ी तऽ हमर दाबा के लगै छै आ टांग मौगी के ए तोर मौसी की मराव रे आय देखी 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 फूफा के फूफा हो फूफा दाल अखन नहि भेलै तो ने देखी दालि देखै छी अखन देखै नहि छी भेलैया। एना कऽ के उछल बहरा में सुतल क आ से देखियो तब केना घुसिया गेलै हो फूफा चढ़ेबे केलै अखन दालि तो हो हो उठा ना हो फूफा की भेल रे तरकारी लारे दे ने हाँ तरकारी लारते रह आ तरकारी लारते लारते वो छोली धीपा के साइड दिया तू केकरो देख दिया बाप रे बाप गे मैया गे देखली में मैया हाँ? ई की करती तऽ बौआ देखी आबि के कतौ सुति रहलै कोनो लाधा करै छै ता एते केना घुसिया गेलै का है ओकर चचुर तो अपना मौसी के कहता गेदैया गेदैया एकरा कोनो ठेका नहि कहाँ सुते पड़तै से बाप रे बाप आँय? मौसी ये मौसी ये उठा गई जान लग रे जान ये लगे तोर खा जात खोती नहीं है। आँय? ये कहै छै कि जर जुआन के छोड़ के पूर्वे में घुसिया गेल छी अहाँ गेदैया अरे, कते गेदैया सुंदर मौसा है तकरा छोड़ को आ फूफा के तू टांग में फंसा के सुतल छी फूफा के तोहर तब की अरे हम तो अकेले सुतल छियै अकेला सुतल छी तो ओमे के गोठारी में के है क्या गोठारी गमे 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 सारी सारी के थई रुक जा कहते या के दैया के के हम लोग के गे my गे my तकिया कहाँ है? अरे हमर टांग पर जिया के सठिया गेल बुढ़वा सठिया गेल हन आय एना जे उड़ पेट ने जाय हमरा आय हम लोक नहीं अहाँ लागल हाथ के कोई हाथ या ये ना के लोग सुते है हाय किया अहाँ सब हुरपेटै छी हमरा सौसे दुनिया छोड़ के हमरे कोठारी में हमर गोड़ पकड़ के सुतल छलिया बुझा केन क्या ता सुतली है केन क्या अरे कनके सुतो मत सुतो हमार पैर पकड़ के सारी कारी के ना होते रखल बाप रे आइयो जीजाजी अहाँ के लाज शरम नहीं होइया कोर कुटुम एते अबै छै कहाँ पर लेडीज सुतल है कहाँ पर मर्द सुतल है से अहाँ के नहीं सुझायल आ केकरा में घुस जाइ साली छियै जी साली जी अहाँ कखन एलहुँ कखन एलहुँ? कतन सीत रहै छी हम केन क्या ता हम कथी केन केन क्या ता सुतली है भाई निकल केना कर जाइ छी अहाँ बाप रे बाप। हम लोक नहीं ये हमरा बियाह में सब एले हन कि बुझाय सुते ला एले हन अरबा अरे अरबा बाबा अपन अपन से लाइ गेला आराम फरमेते का कहाँ कुछो लगले हन के सबटा विध बाकी जब है। तोरा सबके- से एकटा लगले हन आम बियाह भेले हन जब तोरा सबके बाप रे, उपाय बियाह नहि शादी छलौ के घर में ना। कमल के तऽ हमरा कहिता हम घरे से लऽ के अइतहुँ अपन कमल हैं? तोरा के एगो कहल चादर काया लऽ के गेल हैं? तोरा ये ने की बिना ने की तू कोन काज के छाका जहिया से ले तहिया से तू हमरा सबके भूखे नहीं छाका पेट नहीं छाका है कथी भूखे लियौ ठंडा के समय ये खुश दाई हाँ ये ये हां कखनी एलियै ये अखनी एलियै हां अरे मैं कनी सुतल रहू ना दरमियान रहबै एगो बात कहूँ आँय बियाह शादी जहाँ ठार में बियाह शादी नहीं करबक चाही सही बात। नहा के जइली फोरे फोरे से अभी दल दल आइ इहा हाल हमरो छै तही दुआरे कहलियै कनी काल गरमा के सुति रहै छी से कहाँ से खसबा जाके सुति रहलैया विध व्यवहार कऽ लै छी दुनू कोइ आराम से कमर में जाकर सुति रह हमरा तऽ जाड़ से बर्दाश्त नहीं होइए तेहन तऽ हमरो हाँ। मन नहि करै कुछ करे के ए खाली खड़े खड़े मुंहे तकबी क्यों के सामान सब ओरिएबी ओरियाबै छियै ने बौआ बढ़िया। कि तुरन्ते भऽ जेतै जो जो जल्दी जो ठीक छै, हम अपन के आबै सामान सब ओरिया हल्दी आ पीस अपन के सामान सब ओरियाबै छै पैर तैर में बौआ के सब हाँ, हाँ, ओरियाबै छै जब विध बात के सामान सब से ओरियाबै चल से रह बौआ रह पेशाब करब रह रह पेशाब करब अलै सुबह के लगना मा सुभे सुभे अलै सुबह के लगना मा सुभे सुभे बर के दादा सुभे बर के दादी सुभे बर के दादा सुभे बर के दादी सुभे अलै सुबह के लगना मा सुभे सुभे अलै सुबह के लगना मा सुभे सुभे ई छोरा के तो हरदी लगा के आय पूरा पियर पियर कर देलो चमकते छोरा और ओना तो ये घुसकिया के पता है कथी कनिया बेरी बेरी छोरा के फोन करी ये जखन तखन बतियाइत की रहै कहू आजकल तो घर देखी होइ छै आ लोक लम्बर लेके बतियाए लगै छै ई कोन पुरना बात है आँय? जखन देखै छी तखन छोरा कनिया से बतियाइत रहै है आय राति फोन पर की बतियाइत रहै छी आँय? बतियाइत रहै छी हाल समाचार पूछैत रहै की करै छी नहि करै छी पता हौ कहलखिन हन कनिया हमर जे शेरवानी पहिरब ने तऽ वीडियो कॉल पर हमरा देखायब बुझी हाँ एतबे बुझी ना एकरा। हमहूँ कहलियै कि अहाँ लहंगा पहिरब ने तऽ हमरा वीडियो कॉल पर देखायब के के साथ है नहीं जाने छी कि मैं हां मौसी सब तो पैसा ला केहन मजाक करते भौजाई लगबो रे भौजाई लगबो सना बजै छै अरे मौसी छै तै ला हमर भतीजा कहि दैया देखी देखी दीदी के देखी तोहर नाम कथी देखै छी अच्छा दोसर गीत गाओ ना दोसर गीत अगे मैं हर दी हर दिया तू भी हरदिया दुबु पातर ना। आगे माई कोने बाबा हरदी मंगाओला ना। आगे माई कोने दादा हरदी मंगाओला ना। आगे माई कोने दादी हरदी पिसाओला ना। आगे माई कोने दादी हरदी पिसाओला ना। आगे माई हरदी हरदिया दुब पातर ना। आगे माई हरदी हरदिया दुब पातर ना। छौरा के तरफ गइल लगल के यार। आ मेहंदी मेहंदी तो अत से लगेबे हम। हां, ताकि कनिया से ज्यादा एकरे रहते की रे छौरवा। गे दीदी तू की मुंह ताकै छी? लगा ले दही बेटा के हरदी। गे दैया गे तू सब दैया, लगाते छी तऽ हम की हम लगेबै? तऽ भूलिए गेलियै ये फोपिया ये भौजी, अहाँ के बेटा के बियाह तऽ पहिले अहें ने अपन लगैतियै। नहि नहि, भऽ गेलै। लगा लगे। कहलियौ गे मौसी, आय। डीजे जे एते बाजा तो पर दुनू के खूब नाचे के हो, तीनू के जे कह दै छियो। हमरा तऽ बौआ कहले जखने जे डीजे बजतो तखन से हमर प्यार ने रुकतो। की गे दीदी, हम तऽ नचते नचते दिन रहे चौकी तोड़ देने। आइए फोफीदा, आँय। एगो बात कहू? की? आहे बियाह क के जे होतै मंगला, हाँ। अरे गोर लगौनी लगौनी रहतै, से हम दुनू के बांट के ले लेगी। सही बात, एकदम सही बात। की में विचार तोहर? अरे की विचार, डीजे तो ऐसे पहले अपना सब धूम मचा दै छियै। अरे छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, हाय हाय, छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया, ढोल नगारे बाजे सहनैया, झूम के आई मंगल घरिया। छोटे छोटे भाइयों के बड़े भैया, आज बनेंगे किसी के सैया, ढोल नगारे बाजे सहनैया, झूम के आई मंगल घरिया। भाभी के संग होली में। हाय हाय हाय। दीदी गई मैं गे दे केस उड़ि गेलै। हबा लगाब नी केस। ई केस लगबै छली तू? हँ। गई जे पूरा बियाह देखाइ हौ। बाप रे बाप, नाक रे के जल्दी झाँप ना के लोग सब देखते की कहते, बाप रे। ये फोफी केस लगैयो ना, लगैयो ना। लड़की वाला देखते त रिश्तो हमर टूट जतै। हाय, हमरा के पता चलो कि केस नकली है त की होता है। बाप रे बाप। आइए हम तऽ कहियो नहि जानै छली जे भौजी के केस ठीक से नहि लगाओ है। ने, ठीक से हाय लगाओ। गे। हाय। आ ये की हमरे सन सन दीदी के केस रहे केना के उड़ गेलै? आ गे ओ जानू मंगला जनम लेलकै ना ओहि पर ना ये भौजी, उएह पर उड़ि गेलै। बाप रे बाप, अगर समझी के जब पता चलो कि हमर समधिनी बेलमुंडी है तब की होतो गा? नीक रहते ना ये फोफी दाय, पता है यहाँ के केस तऽ हैये नहीं भौजी के, वही पर तेल लगा देती। गे मौसी, अपना साथे नहीं लागल छी, लेकिन फूफा कहाँ गेलै? फूफा? हां चल देख। अरे हो तो घरे में कत घुसा घर घुसना घर फूफा घर घुसल।